गेदा गेदा, आइ हमरा भात खाके बड मन करे है, कियाकि हमरा घर में भात बनाबे नहीं दे बाबू, खाली दिन रात रोटी बना रोटी बना। कोई नहीं एकरा घरे, नक्षत्रपुर वाले घरे कोई नहीं है। हैं? देखिए तो केकरा घरे जाइए भात मांगो हम। हैं? कोई छिए बुझो कोई नहीं। बमापुर वाली भौजी देखे छिए, बमापुर वाली भौजी की करे छिए? दाय। हाँ। हे, केना केना एलियै ये? बस एनाहिते घूमे फिरे के मन भेल तऽ आबि गेली है। ओ घूमे फिरे के? हाँ। थारी किया संग में लोग के घूमे छियै? ओ ई थारी? हाँ। कहले खाना पीना में कथी बनेने छलियै अहाँ? दालि भात करेला के भरुआ। हाँ, करेला के भरुआ। गे देख दैया, करेला के भरुआ तऽ बड़ नीक लगैत रहे। भात छलै वो भाभिये, कहली कि हाँ ने कने करेला के भरुआ एगो दीती जे। हाँ, करेला के भरुओ है, भातो छै, लेकिन दालि नहि छै। भात भरुआ तऽ कोई बात नहीं, कनि दऽ दिअ ना हमरा, कनि देखिए करेला के भरुआ अहाँ हाथ के केहन बनल है। हाँ। खाली देखबे टा करबै ना? हाँ। खैबै नहि ना? आब देखबै तऽ कनि खाइ लेबै, चीखो लेबै ना। से कहू ना, सबटा बात खोल के बताल करू, गुमसुम नहि रहल करू। जब बुझै छियै तऽ तनखा के किया पूछै छी? हाँ गे दाय, गे घेरा कते फरल है गाय। हाय, कते टन घेरा फरल है के गे my गे। हमरा घरे हरा साग सब्जी कुछ ना रहे, एकरा घरे देखी कते है के फरल घेरा सब दोग दोग में है। हाय कह, एकरा हरा सब साग सब्जी घरे में उपजे है ना। आय की करिया, तोड़ लिए की? हाँ बड़ नीक रहता है। नहीं भौजी देखते तो की कहता है? देखो दे कथी करे, मन तो करे अखन तो धोए और तोड़ के नुकल। ये दाय। हाँ भौजी। अहाँ खाना मांगते मांगते ने किया चलि गेलियै? कहलियै आब फूल तूल नहीं रोपने छियै, किया कि सावन आबै सोमवारी में पूजा करे जेबै तऽ नहीं जेबै फूल लिअ। तोड़ लऽ कऽ? फूल अखन की करबै हम, भोरे भोरे ना फूल के काम रहै है। ई बैस के खाउ ना। हाँ ये भौजी, ये जुड़ल गे नहीं अहाँके? की भेल से? अतबे भात देलियै गे दाय गे। अरे खाउ ना, आर लऽ लेब ना। हाँ। लिअ पानि पीउ। बड गम के है करैला। ये हाँ। करैला के भरुआ बनेलिए है बड़ा बढ़िया से। पहले देलिए आदि लहसुन प्याज हल्दी मिरचाई धनिया सबटा दे के भूज भाज के नीक से बनेलिए। अच्छा। हाँ, ताहि दुआरे गम करिए। गम गम करे है। हाँ। ताहि दुआरे कहाँ देखिए। बढ़िया लागैया? गजब के बनल है। दाई ये खाना हम बड़ टेस्टी बनाबै छियै। खाना जे टेस्टी बनायब तऽ अहाँके भैयो कहत कि तुम खाना बहुत अच्छा बनाती हो। हाँ। अहाँ क्लास में जादू है, जादू। पानि जा है नीचा में। ओ पहले खा लेबै तकर बाद ने पानि पीबै। अच्छा ठीक छै, खाओ, अस्थिर अस्थिर खाओ। आइए दाई, कहलहुँ कि अहाँके आब बाबू नहि देखै छी, बाबू कतऽ रहै है? अभी खेती पथारी के टाइम छै ने, धान तान रोपाइ छै। ओ हाँ। ताहि दुआरे नहि रहै छथिन। एमरे ने उमरे लागल रहे बाबू हमर। हाँ। जहिया अहाँके खायके मन करे तहिया आबै छियै, ओना आगे पीछे तऽ आबे नहि छियै कि कनि पूछि लै छी बमा वाली भौजी मरि गेलै कि जिंदा है। एहन कोनो बात नहीं है। चुपू दाई। एहन कोनो बात नहीं है, हम तऽ आबिते रहै छी घुमिते फिरते। हाँ। ये खेलकरी, अहाँ खेलाड़ नहि बनू, सबटा बात हम जनै छी, केहन छियै अहाँ। चुप रहू, कुछो नहि बुझै छी अहाँ। हाँ ये हम की बुझबै, हम सब बच्चा छियै, हमरा कुछो मालूम है नहि ना। हाँ सबटा ज्ञान आब अहीं से सीखे पड़तै हमरा। दाई आँय? कहली नजर कतऽ यऽ अहाँके? कहाँ कतौ। तऽ मतलब खाइ छियै हुलबुल हुलबुल करै छियै, की बात? कोन गरम पानि दऽ देली भा भौजी? गरम पानि? हाँ। कहाँ? आइए ऊपर से अहाँके खानो देली आ केना पानि एक खातिर गिलास करै ठंडा छियै? पानि दऽ दिअ ने, ठंडा पानि। जेना बुझाइ कि रहीस अयलै है, कोनो कुटुम अयलै है जे अथी करै है। लऽ के आबै छी पानि। 4 हैंडल चला के तकर बाद भोर तक बड़ ठंडा रहतै। हाँ। एते नखरा नहि मारू हमरा लग, कहि दै छी, एते नखरा हम अपन घरवाला के नहि सहै छियै। आबैया हमरा लग। हाँ गेलै गेलै, ओते खाय के चक्कर में तऽ इएह किया गबाउ। नहीं खेबै खाना, नहीं खेबै खाना। जाबे पानि लऽ कऽ अयतै एतै ताबे सारा घेरा तोड़ि कऽ निकल जाइ छी अंगना से। अब तो चालू होता है। आई आ आ हा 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 गताई गताई, कते सुंदर घेरा, सबटा के तोड़ लेबै हम। आई रख दे फरक में, रख दे चुरा के। देख से देखिए कते भाई कहाँ गेल तू? हाँ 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 आ आ कहाँ यार, कहाँ है? आई ऊपर ऊपर ऊपर। हाँ ऊपर है क्या? केना चढ़ू? उतर के लऽ लेबै। सबटा के तोड़ि कऽ हम रहबै जाय, तोड़ि कऽ हम रहबै। आहा, हमरा सब बचि कऽ कतऽ जेबै, कतऽ जेबै? ऐ माय गे, फँसि नहि जाउ। आ दीदी अगर नहीं टूटी देखो चक्कर में पकड़ा नहीं जाओ। नीचे में तो है और घूरा नीचे के तो चल डोर लगे, डोर लगे। घोरोने के खोता के अथे लागे के छले। ये फाफी बुझो कतऽ चलि गेलै खाना खाइते खाइते? गे दैया, गे दैया, आइये केहन छिच्छा बिच्छा है। आँय, एकरो के लाज शरम नहि होइया? भौजी बाहर कतऽ जाइ छी? सुनू ना। कतऽ जाइ छी? कहली के रुकू ना भौजी। आइये हमर घिउरा अहाँ तोड़लियै हँ? भक देखियौ कहला। अरे हम अहाँ अपना आँख से देखलियै अखन तोड़त। हम अहाँके घिरा किया तोड़बै? झूठ नहि बाजू ना, हाथ तोड़ के हाथ में थमा देब। देख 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 भौजी, जा दे जा। देख देख देख, अहाँके ननद हम लागल। एक बात कान खोल के सुनलियै, अहाँके बाबू के जाके उलूल पर चढ़ दऽ देब। आँय, हम कथी के से बाबू के कहबै? कथी करबै? आँय, ऊपर से भर थारी भातो खिया देली आ ऊपर से हमरे नुकसान करै छियै अहाँ। हम नुकसान? ई बेटी रानी के छिचा मिचा है चोरी करे के धंधा। कहाँ चोरी केलियै हम या? आँय, ई केहन बात करै छियै? ई कथी, ई कथी है, ई कथी है, ई कथी है? तखन से नहीं बाजै छी ताहि दुआरे। आँय, अहाँ समझै छी कथी अपने आप के? आँय, वो चटनी ना तोड़लियै एगो। चटनी ला? हाँ। हम अखन ते अहाँके बाबू के जाके कहब। घेरा चल, कोई बात नहीं, चल ला लिया, ला लिया, चलो चलो। पढ़ाई बाबू। हाँ हाँ। अहाँके बचिया ठीक छै ने? यौ सरकार, हमर बेटी तऽ बुझियौ धर्मांती गुणवंती है, सब काम में परिपूर्ण है। बुझलियै? बुझलियै, हम अपना भाई साहब के करबै साथ यहाँ बचिया से जाइ छी। अपने भाई साहब के? हाँ हाँ। ओ यहाँ के भाइये भेल? हाँ हाँ हाँ। बुझियौ हम सब काम धाम करैया ने? सब काम में है अथी परिपूर्ण, बुझलियै? पढ़लो पढ़ाई लिखल लिखाई सिलाई कटाई आ सुंदर के तऽ बाते मत पूछियौ। तब यह हवा पूरा चाही। गांव में नंबर वन है हमर बेटी, नंबर वन। तब बहुत व्यवहार बढ़िया। केहन है ओकर? व्यवहार के बारे में बताउ ना। यौ सरकार, हमरा बेटी सन के संस्कारी जे है पूरा गांव में नहीं केकरो बेटी, बुझलियै? संस्कार देने छियै। हिनकर बेटी बड़ संस्कारी छल, सी नंबर के चोरनी छल, सी नंबर के। हाँ चोरनी? चोरनी। अरे बाप, ई की भऽ रहलै हन? ई की भऽ रहलै? सब पर खुलि गेलै। उपाय नहि छल जे अपना घर में खिलैथिन? आँय, घरे घरे जाके कटोरा लेके भात मांगे छल, दाल मांगे छल, तरकारी मांगे छल। आँय, अपना घर में बेटी के सैत के रखोत ना। अरे तोरी बहिनी, आँय एकर बाप कते बड़ाई करे कि हमर बेटी एक नंबर संस्कारी है, गुणवानी है, आ एतेक एक नंबर के कुत्ती पर चट्टी चोरनी है कर। बाप रे बाप, अब की होतै? अब की? खिलाइयो दिया, पिलाइयो दिया, आ तब जाले गेली हम पानि लाबेला, ताले देखली हमर घिउरा खटाक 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 तोड़ के आ चोरा के चोरनिया लिया। आँय, ई सब छिच्छा है। यौ ढोराई बाबू, अहाँ कहलियै हमर बेटी बड़ संस्कारी है, ई तऽ मतलब सब चोरनी है मांग मांग के। ओ तऽ संस्कारी है बे है की संस्कारी है बे है। अखनी किया ई सब बात खोले छी हमरा बेटी के बारे में? तहिन कर बेटी चोरी कलकन त नहि कहबन। ओकर घाटक सब आयल है, कहीं भरे के लिए तऽ फेर हमर बेटी के बियाह नहीं हो। ओ बुझलियै? घटक आयल हाँ, छल। एकदम तऽ ई बात देखलियै। पहिले ने बोलथिन रह, हम की जाने गेलै कि हिनका घर पर घटक आयल छल। भैया हाँ। मुंह की तकै छा, उठा चल। चल। अब केतबो छुपेते जे छुपे वाला है। अब छुपे नहीं वाला बोले नहीं के छै, लड़की चल। से बियाह। हे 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 चल। या या कुटुम, रुको रुको रुको। या, रुको ने। रुको कुटुम, रुको। ये कह आँय। दियौ, कह दियौ ना हमर बेटी चोरनी आ नहीं है का, कह दियौ ना कुटुम। हम किया कहियै? हाँ। हिनकर घटक छन ई कहथिन, हमरा नहि कोनो जरूरी है। ऐ कथी उधर फुसुर फुसुर करै छी? अहाँ के बेटी से बियाह नहीं करत कोई, हम की करब? बुढ़बो ने कोई चोरनिया बेटी से बियाह करत। आइयो एहने छिछा बिछा होते बेटी टाटी के, हम एकरा से बियाह क के जाब घर तो ओतो पर जाके सबके घर में चोरी करते, एक नगरे जाके कटोरा लके भात रोटी मांगते। हां हमर त नाक कान कटा देब, हम कतो के रहम उ देखाबे के। हाँ, चल बाबा, चल, चल। एहन एहन घर में ना, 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 एहन नहीं। एहन चोरनिया लड़की से नहीं हम बियाह धिया करब। पुता है, गलती भऽ गेल होतै। या या कुटुम। ये अहाँके पता नहीं चले जे हमर घर टकावे वाला है, नहीं पता चल। हम अहाँके कहले नहीं रही भोरे, याद नहीं रखे छी माथा में। हम जाइ छी, जाइ छी। या मामा पुराल दीदी की? अहाँ ने एक नंबर के लंकुनी छी, समझलिए? अहाँ देखलिए जे कर कुटुम बैठल है त हम भेद पर भेद खोले चलि एलियै। अहाँ त एक नंबर के बाप रे छिहत्तरी छी बाप। आ नाना त अहाँ से बड़का छिहत्तरी है। आँय दोसरा के जब जब जाइ छियै। जाओ, अपना नाना के जाओ, समझाओ ना। जाओ, जाओ। चोरनिया, अहाँ के चोरनिया कहै छी। सबके आउ। घूम कवर कऽ देली सब, तू जाय घूम कवर कऽ देला। आय कुटुम भागलन तोहर घूम के अंगना से। आय ओही अब कोई दिन तो कहलिए बाबूजी के मेला में जे गेलै हमरा जरे उ शंखा पोला चोरा लेने रहे के लहठी। हाँ आ ओहि दिन बाबूजी कहलिए कहता हमरे डांट कथे कथे, आब समझती ना कर कुटुम घूम की ले। कहै छी कन्या, की कहै छी? एकरा से तऽ यार हम तबाह भऽ गेली। गाँव में केकरो खेत पथार नहीं छोड़ने है, केकरो सजमनि, केकरो घिउरा, केकरो कदुआ, केकरो झुंगनी तोड़ तोड़ के लबै है। हैं तोड़ तोड़ के लबै है का? बीच में समझाबै छौ जे ई काज सब छोड़ि दे तू चोरी के धंधा। देखै छी केकरो टाट पर लड़के तुम्हारा ही नहीं जाइ हा। दोसरा के झीरो बाती तोड़ लेबी गे, दोसरा के झीरो बाती। हैं बड़ नीक लगैत रहे कते देखैत। बड़का बेइज्जती भेलै, कुटुम दूरा पर से घुमि के चल, अहाँ सबके जे मन हो करैत रहू, रहू। जेकरा जाके छलै बाबू गेलै, आब तू कहै के ई गिरै के- गलती के कारण तोरा जे घर तक घुमि के चलो अंगना से, कते बड़का भारी बात भेलै। लोक सब कहते गाँव घर तऽ लोक सब की कहतै? हमरा दुर्सी दुर्सी कहत की नहि कहत के? आँय ताहि दुआरे कान खोल के सुन ले, आदमी के बाद एहन बात होता तऽ फिर देख लिया, तू देख ली है। नहीं चोरेबै। जा जा तू पढ़ाई लिखा पर ध्यान दे आ ई सब धंधा छोड़। देखलिए दर्शक बंधु अपने सब देखलिए आय क्या ना हमर बेटी के छिछा बिछा छलै का चोरनी के छिछा बिछा, दोसरा के ढाठ बात पर देखे एक जीरो बाती सब पासे तोड़ के लगा भागि अबै का। एहन चालि चलन ठीक है यो? आय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपना अपना बाल बच्चा पर ध्यान दिअ, ओकरा नीक संस्कार दियौ, पढ़ाओ लिखाओ आ नीक इंसान बनाओ, ई नहि कि चोरनी।